गे हमरा सोना का मिलतौ नहीं लाभर डिबिया बर के गोरी खोज ले कपड़ा लत्ता सब धोई देबौ रतिया में गई से सजेबौ हमरा जवानी के जियरा जुरा गे जियरा जुरा कहबे त गोरबो दबाई देबौ कहबे त खाना बनाई देबौ गे कहबे त गोरबो दबाई देबौ कहबे त खाना बनाई देबौ। बाप रे कते सुंदर गाना गइली रे। त्या ने कहै छियै तू हमरे से बियाह करिहे। हाँ। बुझलिही? हमहूँ तोरे से बियाह करबो से कहि दै छियौ अखन ते। केतनो तोहर my बाबू कहतो दोसर ठन करेला त नहीं करिहे। अरे तोहर मम्मी पापा राजी हो तो हमरा से बियाह करे ले? किया नहीं राजी हेतै, भागि के कऽ लेबै मंदिर में। बुझलिही? कहाँ में रखबी हमरा? कहाँ रखबौ, हम अपना बाबू के खोपड़ी में, मतलब घर में। हाँ। हम तोरा पसंद छियौ ना? बहुत पसंद छी। तूहो लेकिन हमरा बड पसंद छै। हाँ। जे बात हाँ बड पसंद, तहन न तोरा हम रुपैआ बाबू के जेबी में से आनि आनि के दै छियौ। तब तो बहुते हमरा मानै छी। हाँ तो तू हमरा कहाँ कहियो कुछ खिएला, चॉकलेटो ने एकोटा देली। कथी लेबी तू? एको दिन आनली एको रुपया वाला चॉकलेट कहियो खिएलही? देखी लवर के चॉकलेट से प्यार नहीं करल जाय छै, दिल से प्यार करल जाय छै लवर के। बता छै मीठ खिएबी तहन न प्यार बढ़ल रहतौ। जहिया तू हमरा घर पर अबी ने तोरा जानै छी? हाँ, मुर्गा खिलेबो। मुर्गा? और की। बहुत अच्छा लगै छै। हाँ। तो जखन किस करै छी ने हमरा लगै छै कि दिल में समा जाइ छौ। देखी हमरो हमरो दिल में तू समा जाइ छी। पता है तू नहीं तोरा चलते हम खेबो नहीं करै छी घर पर। ट्यूशन ट्यूशन आबै छलियै तखन तखन एके गो रोटी केलियै, एगो रोटी छोड़िए देलियै आ तोरे मिले खातिर हम धाय धाय के खेलियै भागलियै। कहलियै my जाइ छियै ट्यूशन। जानै छी हमहूँ घर से खा के नहीं आयल छी तोरा खातिर। सोचलियै हमर लवर भूखले होतै तऽ हमे केना खा लियै। सही बात।